नमस्कार, हम श्याम सुंदर शशि यूट्यूब मार्फतसँ फेर आइ अपने सबके बीचमे आबि चुकल छी। अखन विजयादशमी चलि रहल छै। गाम गाम दुर्गा भवानीक प्रतिमा निर्माण कऽ पूजा अर्चना कयल जा रहल अछि। मुदा अपना सबके समाजमे ई जे मूर्ति पूजन, खास कऽ मूर्ति पूजन कहियासँ प्रारम्भ भेलै, एकटा जिज्ञासाके विषय भऽ सकैए। आ थोड़बे किछु जानकारी करायब जे सनातनी हिन्दू सभक जे जीवन दर्शनके अभिव्यक्त करऽवला आदि ग्रन्थ वेद छै। चारू वेदमे मूर्ति पूजाके कतहु विधान नहि छै, अपितु कही तऽ वेद मूर्ति पूजाके विरोध करै छै। वेद मात्र यज्ञ आ हवनके मार्फतसँ परमात्माके आहुति देल जा सकैए आ से अभिव्यक्त करै छै। तऽ वेद कालमे मूर्ति पूजन नहि रहै। तकरा बाद की भेलै जे वेदके बाद जे विभिन्न कबीला सब निर्माण भेलै, कबीला सब छोट छोट समूहमे लोकसब रहथि, तऽ एहिमे की भेलै जे कनेक लोकके कलामे सेहो विकास भेलै। तऽ तीन प्रकारसँ लोक मूर्ति बनबऽ लगला। एकटा तऽ के जे वास्तु आ खगोलके जानकार रहथि ओसब वास्तु आ खगोलसँ सम्बन्धित मूर्ति सब बनेलथि। खासमे ओ मूर्ति जे रहै से हुनका सबके अपन ज्ञानके स्थायी करबाक वास्ते बनेने रहथिन, लोकके देखाबहोके वास्ते आ हमर ज्ञान केना स्मरण रहत ताहि वास्ते। दोसर प्रकारके जे मूर्ति बनलै ओ बनलै लोक अपन पूर्वज सबके जकरा। आ तेसर किछु गोटा सब अपना मोनेसँ देवता गढ़ि लेलनि जे देवता एहन हेतै आ एकर मूर्ति बना लेला। एकटा बात छै, मगर एकटा बात छै, कबीलाई समाजमे जे अपन पितरके, अपन पितरके आ तकरा बाद जे अपन गामके जे देवता होइ छै आ घरके देवता, तात्पर्य जे घरक गोसाइँके आ गामक जे कुल देवताके जे मूर्ति बनेबाक प्रचलन शुरू भेलै। असलमे ई मूर्ति की छै जे मूर्ति भेल प्रतीक पूजा, जे हम मानि लेलियै जे एहिठाम एहन रहथिन, बस ताहि हिसाबसँ हमसब मूर्ति बनबऽ लगली। तऽ मूर्ति प्रतीक पूजाके रूपमे प्रारम्भ भेलै कबीलाई समाजसँ आ तकरा बाद जे छै जे एकर विकास होइत गेलै आ लोक असलमे प्रतीकके रूपमे मूर्ति बनबै छलाह। बादमे की भेलै जे मूर्ति कोना कऽ आम जनताके वास्ते मन्दिरमे सजाओल जाय लगलै। एकर कारण की छै जे जखन महावीर आ बुद्धके प्रादुर्भाव होइ छनि तऽ बुद्ध चूँकि स्वयं मूर्ति पूजक नहि छलाह, मूर्ति पूजनके विरोधमे छलाह, मुदा जखन महावीर आ बुद्ध के अन्त होइ छनि तऽ हुनकर शिष्य लोकनि जे सबसँ बेसी बुद्धेके प्रतिमा बनेलखिन आ महावीरके प्रतिमा बनेलखिन आ पैघ पैघ प्रतिमा बना बना कऽ पूजा होबऽ लगलै। आब पूजा स्थलमे बहुत भीड़ लागऽ लगलै, बहुत भीड़ लागऽ लगलै। तऽ ओहिमे चूँकि बुद्ध आ जैनके रहै, मुदा हिन्दू लोकनि सेहो जाय लगलखिन। तऽ हिन्दू लोकनि जखन जाय लगलखिन तऽ हुनका सबके भेलनि जे बुद्धके प्रतिमा बनि सकैए आ महावीरके बनि सकैए, तऽ राम कृष्णके किया नहि बनि सकैए। तऽ राम कृष्ण तकरा बाद जे जतेक देवी देवता छथि हुनका सबके मूर्ति बनाओल गेलै। साँच कही तऽ मूर्तिकार लोकनि स्वयं मूर्तिके गढ़ने छथि। राम एहने रहथिन वा कृष्ण ओहने रहथिन वा तऽ विभिन्न जे धार्मिक लिटरेचर सबमे हमसब देखै छी जे अर्धनारीश्वरके वर्णन छै। तऽ बादमे जखन जे लोक लिटरेचरके ज्ञान भेलनि तहन दुर्गा जीके 10टा हाथ हेबाक चाही, काली जीके वर्ण माने कारी हेबाक चाही, ई बात सब एलै। फेर एक बेर हम फरिछा कऽ कहऽ चाहै छी जे मूर्ति पूजन माने प्रतीक पूजन। प्रतीक माने कोनो एकटा जगहमे पहिने की भेलै जे एकटा जगहके लोक जे पवित्र स्थान मानि लै, जेना अपना सबके घरमे जे घरक गोसाइ होइ छथिन पीढ़ीके रूपमे, राजदेवी मन्दिरमे जायब ओहूठाम पीढ़ीके रूपमे राजदेवी जी छथिन। तऽ एकरा हमसब मानि लेली जे ई जगह जे भेलै से हमर देवता भेलखिन, तऽ ओ हम हुनका प्रतीक मानि लेलियै। ई प्रतीक अपनेके सब धर्ममे छै। जी जी। की भेलै? वैष्णवी दुर्गा ई भेलै कि एहिठमा बलि प्रदान नहि होइ छै। एहिठमा जे प्रथा छै से बलि प्रदानके प्रथा नहि छै। तऽ ओहिमे स्वरूपमे की फरक होइ छै? स्वरूप सेम रहै छै। 10 हाथके कहीं एतऽ भी बनै छै, जहाँ बलि प्रदान होइ छै तहाँ भी बनै छै। एहिठमा बलि प्रदान नहि होइ छै। नहि, तहिना एहिठाम यदि हमसब रामानन्द चौक पर जाइ छी तऽ ओहिठाम जोगी पंडित जी बना रहल छथि। तऽ हम पुछलियनि जे ई मूर्ति पूजा मने मूर्ति निर्माण जे छै, ई मूर्ति निर्माण जे छै से कोनो विधि विधानसँ होइ छै कि ओहिना, आ कोन माटि लऽ कऽ करै छी? तऽ एहिपर कुम्हारके कुम्हरौठी माटि कहै है ने, जे माटिसँ बर्तन बनै है ओही माटिसँ मूर्तियो बनै है। दोसर यानी अन्यथा बहुते रङ्गके माटि होइ है। दोरसमे पूजा पाठ तऽ नहि होइ है। माटिके जब जे मूर्ति स्टार्ट होइ है, जब शुरुआत करबै आबै है एहिठाम, जेना कोनो मन्दिरमे बनाबैके है ने, तऽ पहिलका दिन जेबै तऽ सबसँ पहिले ओहि जे फ्रेम बनाबै, जाहिमे भगवती बनतै चाहे गणेश जी बनतै, ओहि फ्रेमके पहिले पूजा पाठ करै पड़ै है ने। ओहि जे फुट मतलब अपना सबके यानी जनरल भाषामे बसकट्टी कहलक ने, तऽ ओहि बसकट्टिए दिन पूजा पाठ भेल, ओही पूजा पाठके हिसाबसँ सुन्दर बना रहल छथि। प्रिय दर्शक वृंद, अहिना अपने सबसँ भेंट घाँट करैत रहब। आशा करब, अपेक्षा सेहो करब जे अपने सब हमर ई यूट्यूब चैनलके लाइक करी, सब्सक्राइब करी, बेसीसँ बेसी संख्यामे एकरा फॉरवर्ड करी, अपनेके सहयोग बनल रहए, इएह अपेक्षाके संग आजुक वास्ते एतबे। नमस्कार।